निहुरी निहुरी के रोई पर रहल छी अगते आई बर धान। अरे निहुरी निहुरी के रोई पर रहल छी अगते आई बर धान। आ बेटा पुतहु से झगड़ा भ गेल करै नहीं है कोनो काम। आ घर पर सुतल हेतै सरबा करैत हेतै आराम। घर पर हेत घुसियाल अपन बहुना आइ एको बार चिंता फिकर छै जे बाप गेल है कन खेती रोपै ले कनी जइयै हमहूँ रोपि दियै संग साथ दऽ दियै आ से नहि दैया। इएह दुनू तीनू गोटा कते करतै। ई खेती रोपला के बाद आगे वाला से कदबा करा ले ओहो रोपै के से या आ से देख एक भोर से कछुरिया काटि रहल छी खेत में आ से एको बेर घुमो के नहि एलै पानिओ तकलो के नहि एलै। केने केने अकेला करू। कहलिया भाई तू सब आबे रोप आ कनी हम आबै छियै घर पर से ओहि सरबा के देखने देखै छियै। बाप रे बाप की करू ई सबटा हमर बेटा के खचरै छै। अइते संग साथ दैते कनी खेती में बिया उखाड़ि दैते धान रोपि दैते संग साथ में आ से घर में घुसिया लिया जाइ छियै तकर बाद ओकरा पता चले। तुम्हारे हैं तुम्हारे सनम हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम। बाप रे बाप बुझहाक बुझहाक रौ बा की चिनालाल मालिक। अरे की चिनालाल मालिक चिनालाल मालिक केने छै। आइ रो कथी कहि रहल छै बहुना मोय छोड़बै छलियै। बाप रे बाप रे रे एगो तोरे बहु की हमरो सबके छल बहु। हम सब कहाँ जाइ छलियै बहु के मोय छोड़बै ला प्यार में का। ई अखुनका समय में छोड़बो पड़ै छै तो मानदान दै छै। तोरी भाई तो मानदान करै छै। हां पहिलुका वाला समय नै छै। एना किया नै करै छै। हे हां एनिया दिशा फिरे ला जाय कनिया त किया न पाइनो पहुंचाइए दै छी। ए उ काम कोन भारी गप छै यौ। अरे तोर बहिनी मतलब सबसे छोटा काम हौ उ। त तू छोटा नै भेल यौ। यानी कि तू करै छी काम। ए सब चीज क दै छी। ओ बा मौगी टकना एक नंबर के मौगी की की बाजै छै माल। है हमरा से के कथी ला भड़काबै छथिन। हमर से त हमरा सब काम धंधा क दैया। भगवान से कहै छी कि सातो जन्म में हमरा एहने से द। हम कहाँ कुछ भड़का रहल छी आ कहाँ कुछ अहाँ के से के कहि रहल छी। अरे हम त एहि दुआरे आयल छलहुँ कि मौसम अखन बनल छै खेती सब में पानि लागल छै लोक सबके धान रोपा रहल छै। बौआ हां हमरो खेत कदबा भेल या दूगो खेत बुझले दूगो माली। हां कनी चलते जन में दुनू प्राणी कनी खेती रोपि दैते धान वाला। त चार्ज मालूम या ने की चार्ज हौ? कौन हमर 500। हां हमरा कन्या के 800 रुपया। 800 रुपया? हां रे भाई तोहर 500 तोरा कन्या के 800 रुपया। अहाँ के सुविधो देत ने। अरे कथी सुविधा? धानो रोपि देत आ चौकियो देत। ना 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 के औंघरेतै त चौकी त भुन्नी भुन्नी भ जेतै। अरे तोरी बहिनी के यानी कि ट्रैक्टर के साथ फाड़ सहिते छै। हां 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 अच्छा अच्छा कोई बात नहीं बौआ हम देबो दै ला हम तैयार छियौ। लेकिन तोरा पता छौ कतऽ से बिया उखाड़े के हौ कतऽ रोपै के छौ? ना हमरा केना पता रहत मालिक। देखी बौआ मौसमतिया वाला जे खेत छौ। हां मौसमतिया वाला ओहि खेत से बिया उखाड़ के हां आ सोहागिन वाला खेत में तोरा रोप। सोहागिन वाला खेत में हां भ जेतौ ओहि ला की छै मालिक। आ एगो और खेत जे छै। हां देखी बपटूरा वाला खेत जे छौ। ओ बपटूरा वाला। हां ओहि खेत से बिया उखाड़ के आ मैटूरा वाला खेत में तोरा रोपै। मैटूरा वाला खेत में। हां अच्छा भ जेतै दूगो खेत में मालिक भ जेतै। हां भ जेतै मालिक ओहि ला नहि कमी करऽ पड़त। अरे तोरो अच्छा हमर मेंटेनेंस बुझल या ने? मेंटेनेंस? हां अरे कथियो मेंटेनेंस? हमरा चाही एगो फुच्ची दऽ दे। फुच्ची? हां दारू। अरे भाई दारू पी भी रे भाई तब ने मालिक पानि में रोपबै यौ। अरे बहिनी दारू पी के ई रोपै ला जेतै। दारू त नहि दऽ सकै छियौ बहुते महंगा छै। तारी हम तोरा दऽ देबौ के जब ही रोपि देबही। जेहा कहि देली से ठीक छै मालिक जेबै। अरे त बौआ के लइए खाइ छै। निकाल निकाल निकाल। हां हां निकाल। ठीक छै मालिक। हां हां चल चल हमरा अपने है 4-5 गोरा घर के आदमी आ तू भगला 2 गोरा 6 गोरा भ गेलै। हिनकर काम क के तकर बाद हम मेल छोड़ा दे। ठीक छै चलू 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 मालिक। हे भगवान हमरा आशा नहीं हमरा पूर्ण विश्वास है कि अब हमर खेत रोपा जेत। कन्या है चारों धाम फोफी है इसका नाम लेता हूँ सुबह शाम लगा के झंडू बाम कन्या है चारों धाम। जय हो बहु देवता जय हो बहु देवता जय हो श्या देवता जय हो बहु देवता श्या हाँ बहू। कहिए ना। हम कह रहे थे हाँ कि मौसम है सुहाना, मेरा जीना लगे। हाँ तेरा बाप है बेशरम, मुझे कमीना लगे। आर्य तोरी बे हैं एहन बात किया कहले हमरा बाबू के? सही तो कह रहल छी, गलत कोन कह रहल छियै? आय अपन सुख के रोटी अपन किस्मत के चाउर खाइ छी त अहाँ के बाप के किया छाती फटैत रहैया? आइयो अपने कहियौ ना। आ ये कहलौं कि जकरा सिया पर सुख करै छी कि दोसरे पर? आय आ से हमरा देखते के हरदम जरैत रहैया अहाँ के बाप, त ओकरा गारि नै दिए त की कहिए? जकरा बहू नहीं रहे है ना तो उ बहू के कदर की जाने गेलै। आधे ब्यास में हमर my मर गेलै, तहिया से बाबू हमर जे राड़ भ के बौआ रहलै हन, छिछिया रहलै हन, तो उ बहू के कदर की जाने गेलै। मैं आपका स्या हूँ, आप मेरा बहू है, तो हम आपका कदर जानते हैं ना। जी हाँ। ओनाही तो पुरवा झनकटा है, ओकरा बात के दिमाग में नहीं लगा कर रख। झनकटा है त हम उठते है नै छी, बढ़िया जी का टंगरी पकड़ के झाड़ देबी। बुझियो। हाँ अगरबत्ती खोल दे छै तब। अब नजर हट गया है जी, नजर हट गया। अब मत उतारिए इतना अगरबत्ती मत दिखाइए, सुबह शाम कितना दिखाते हैं। हाँ हाँ खूब दिखा ले बाऊ के अगरबत्ती, आरतीयो दिखाइए ले भाई। हां दिखा ले रे साला रे, रे कुपत न रहा रे, घरे में घुसियाला से दिन गुजर कर। की भेला बाबू, की भेला, की भेलै? तू जे घर में घुसिया रहै छी आ घर में घुसिया के आराम करत रहै छी, काम के करते रे? अरे हिनका की जाइ छै त? हां बाबू हिनका की छाती फटे छै? ए भाई उनटाले देखक, उनटाले हमरा केना बाजलै ललक के। हमरा न ललक के नहीं बाजल कर कखनो। हां बाबू एहि दुआरे हम बबलम घुसियाल रहै छी कि कलजुग के जे शास्त्र जे लंच भेलै हन, ताहिमे कहलकै जे बहू के चरणों में चारो धाम होता है, है ना? आ my बाप के चरणों में जे है किस्मत बाम होता है। ताहि दुआरे तोरा सब पर ध्यान नहीं दै छियै। एक बार दिखा दीजिए पूरा ध्यान। गोर लगै छी बहू, खुश रहिए, खुश रहिए। गोर लगै छी रे रे भाई, बाप के आई तारी पैर छी त गोरे न लागले, आ बहू के पैर छी त गोर लागले रे। घर के देवता है त केना ने हम गोर लगबै? रे कोन देवता? हां हमरे से घर द्वार चले छै ना। हां हां अगर हम जे कोई चीज संभाल के नहीं करे त के घर द्वार चलेतै? के चलेतै? अहे चलबै छी के समाट के रख छी एक एक जगह से, लेकिन बीच में ई टांग रहथुन। एक बात बताथुन, अते तुम कह त अलखिन हां कैला? अरे कैला या ओ त खेती में बिया न उखड़ा, अखन तक रोपल नै कादो भेल, खेती सुखा रहल या। अहाँ सब जे घर में आराम कर रहल छियै से कथी के साथी में? जा हम जाएंगे खेती पे धान रोपने। नहीं तुमको नहीं जाना। वही तो हम नहीं जाएंगे ना, हमको जाना है ना तुमको जाना है, क्या कि दोनों आदमी के प्यार में पानी लगा हुआ है। हाँ। घाव हो जाएगा, फोका हो जाएगा। हाँ। तो सुखले में पेट भरता बाबू, हमरा बूते नहीं होता, पैसा खर्चा कर का जोन बन से जे रोपवा ला। रोपाई पर केते करबैये? केते करबैये रो? रे अपन आदमी अच्छा त घर में सुता जा, हमरा प्यार में पानी लगा रहता, पकैला काम करू प्यार में। गेला कि नहीं? जो खेत पर, अरे खेत पर जो। हम नहीं जेबै, नहीं जेबै हम। अरे सोहागिन वाला के खेत जे हो का, सोहागिन वाला उ रोपा रहले, जो मसमतिया खेत से बिया उखाइ के सोहागिन वाला खेत रोप। बाबूजी हम घर में खाना पीना बनेबै? कत्तो नहीं खाना पीना बन बुझियो। जाओ बाबू, एक बज तक बाद खाना पीना बनती। चलू चलू की करबै, दुनू आदमी ओथे पर रहब, आरी पर बैस के बतिया। अच्छा त घर में रहत आदमी सब, आ तब जाओ हम जान लगबै ले। आय आइयो। हां आइयो अपना सब धान के बिया उखाड़ के रोपो लगल, अखन तक मालिक नहीं अलखिन। हां आ ऊपर से देखियौ ना, नाश्ता उस्तो नहीं लेके ले, पान पिया ले खाइ कोनो चाइक नहीं छै मालिक के। त त मेला बात कहै छै जोन बनिहार त कते बात कहिए। आय आइ तेरे सवेरे एही सकाल चाय सब के दोस्त में रोपे के मन करै छी धान, बुझलियै? आय आ मजबूरन चलि आबै छी रोपै ला। कथी करू, अभी ले नहीं लेके अलै ना जलखै लेके अलै ना चाय लेके अलै ना नाश्ता। कोनो छै नाश्ता तास्ता सब दे से कोनो चीज नै लके ले। अरे ओइ टोला वाला के जे गेलै धान रोपै ला, बाप रे चाय नाश्ता। अरे तोरी में ई देखियौ ये, हां जोन सब त रोप रहलै हन के खेती। जोन सब रोप रहल त अपना सब की करबै? कला जबरदस्ती बाबू हुरियाट के भेजलक हमरा दू आदमी के खेत पर। बुझियौ ए रोपू अहाँ सब बढ़िया खेती में रोपू। नाश्ता लेके आइए। अरे नाश्ता लऽ के बाबू नहीं एतै। आइयो त हम सब फ्री फंड में एते खटत रहबै, नहीं भोरे से चाय ले लियो ने पानी ले लिया, भूखले प्यासे छी। ओ त मालिक छियै थोड़े, त कथि नौकर छियै? मालिक है ये। अरे बाबूजी ला कहथिन चाय नाश्ता सब ओ छोड़ू हमरा से करे ना पे रोपे के हटो कन के देर में आइते ई बात के देबै कते देर भऽ गेल कहल कै हन जे अबै छी हम तुरंते। ए जी सुनिए ना कहू कहू ना कहे का जब ई सब धान रोपते छै ई त अपना सब बेकार में कोन जरूरी है लेटाइ ले ओना तो हमरा पानी लग जाय है अते बैसू अते बैसू आराम से बैठू दुनू कोई। आ हा हा ई बोली की कहू ना ओना के हमरा माथा में ना ढील बड भ गेल हा ढील करी ताकि दिए त बुझियो हमरा कहे के चाही ना हम त यहाँ के ढील लीख आ माथा में के जे चमकुन होय है सबटा चमकुन बीछ दै छियै का त लिए ना ताकि दे त झूठो के बुढ़वा खेती पर में भेज दे अपन खसो पर अब त नहीं होत रोपल आ हमरा बाबू के कादो में थोड़े नहीं पता निक है लगत रहइयो आइए बाबू के थोड़े पता है कि अपना सब खेत में धान नहीं रोप रहलिए हां अपना सब खेती पर चल लेलिए ना अब खेती पर की करे छी नहीं करे छी से बुढ़वा के की पता। जाइ छी आब देखै ला खेती पर देखै छियै कते खेती रोपेलै हमरा त बुझाइ है आधा से बेसी त लक्ष्य देल हेतै। भैया हां कहलो कि धान रोपते रोपते हमरा डाँर में दर्द होय लगलक है। अहाँ के त कोनो काम करे ला आबै छै तब किछ में किछ भइए जाइया डाँर में दर्द करैया किछो करैया त की नहीं जात देबै चलू ना चलू ना त जाइत किछ खैबो नहीं करबै हमरा खाली पेट में काम धंधा होइया आओ जल्दी हमरा डाँर पहिले दबाओ तकर बाद कोनो काम करबै। आइए बमा पुराल दीदी एकर रोपे में हम भोत छियै आ जा कारी पर बैठ गेलियै हां त की करू रोपू खाली के त रोपू अहाँ हमरा नहीं रोपे के है आउ यो आउ आउ बैसू दिमाग के खराब करतो ओनाहु हमरा डाँर के दर्द से जेना बुझाय प्राण छोड़े जाय आउ जा तू कनी यो अते दुखाइए बड़ दुखाए कहलौं। हां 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 हमर बड़ नीक साइ छी तोहो ने सब बात करै छी दुख सुख में हर चीज में अहाँ हमरा साथ दै छी हे भगवान आराम ये हमरा एहने साथ दीह एहने साथ आइ रोपेला ये लछतपुर वाली आ जाथिन ना नाश्ता देलखिन ना चाय देलखिन ना कादन धान रोपि दै छियै। अरे तोरी बहिनी आइ रे बा झोना लालबा की भेल रे ये त तोहर घर हौ जे बहू के डाँर ससारि रहल छी आ दर्द करऽ लगले त की करबै माली तोरी बहिनी बे नाश्ता देले ने किछो त भूखे करते त की हेतै से कहू रे भाई हाय अखन त देखा छौ कुछ रोपेबो नहीं केलौ रे आइ एतबे दूर रोपला से होई रौ चार गो बिया तो उखाड़ल छै यौ माली त बिया उखाड़बे टाइम नहीं लागै छै। अरे तीन गोरा छलै तू सब आ दू गो हमर चार बेटा पुतौ सब अरे पाँच पाँच गोरा रवि तब भाई चार गो ए धान रोपलखिन एते धान रोप देलियन उखाड़लियन आ भोरे से कुछ नहीं देलखिन हम हिनका पहले ही बोल देले छलियन ना कि हमरा सबके घरी घरी चाय नाश्ता गुटखा पान सब हमरा घर वाला के चाही लेकिन ई नहीं देलखिन सबके जे चाय आ गुटखा पान आ समोसा खियाओ से कथी के साथी में खियाओ भाई एको कट्ठा रोपलौ अहाँ सब फ्री में आबै छै यो कम से कम 5 कट्ठा रोपने रहितौ त दू दू गो समोसा चला। ऊ जे बिजली बिल है से दऽ दियौ बिल भर देथिन मालिक तो मालिक की कहै छै ई कनी हमर बिजली बिल भरि देबै कनी रो भाई तोहर बिजली बिल हम भरले। हां हां भरि देबै मालिक। ओए कपर जरूर रे भाई हमरा देखी त मूर्ख लिखल है कतौ दिमाग पर तब देखी ना रो या हम मूर्ख अच्छा ले लिया बिजली बिल चलू चलू अपना हम भर हमरा सब के नहीं रोपनी करे के पाई नहीं तो के यहाँ भरि देबै। हां हां चलू चलू अला बस बिजली बिल ई कथी हमरा हल्का में से चलू चलू हमरा रोपते ए झुना लालबा आब की खेती नहीं रोप देबी रौ कतौ रोप कतौ जा रहल छी नहीं हमरा सब के नहीं रोपनी करे के है दोसर खेत में हम सब रोप लेब। हां चलू चलू एत चलू ए बमापुर वाली हे बुझा बुझा चल गेलै खेती रोप के रोपे के बदला में भाग गेलै। सुनू ना कथी कहै छी आ लछतरपुर वाली। हां जाओ जाओ रोपू रोपू हमरा से एते बड़का खेती जे हम रोपब त रात हम 10 चार का पैरे रहब हमरा से नहीं भेला हम अपन जाइ छी। है रोपा नहीं हम हां भाई खेती ओनाइते हैयै रह दियौ ये लछतर नहीं हमरा से बुझा बुझा पर कादो कैल खेती सुखा रहल या सब जान छोड़ के चल गेलै हमर बेटा पुतहु आयल छलै से कथा चल गेलै। अरे फूलों सा चेहरा तेरा कलियों सी मुस्कान है अरे रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है अरे रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है। दुनू प्राणी साथ में छी त कते नीक लगे छै ना। बड़ नीक लगे है। बड़ा मजा आबि रहल छै। एका गोट का ढील भी दै छी अहाँ के माथा में के। हां बुझलियै? आ बाबू के मन होतै कि हमर बेटा पुतौ धान रोप रहल हन। हम नहीं रोपे वाली छी कहियो धान तान रोपैत होते अपन जोन सब आ रोपा जेतै ना तब जाके कभी बुढ़बा के रोप देलियै हम सब धान। हां रोप देलकै, रोप देलकै बाबू, रोप देलकै धान यहाँ रोपा रहल रे। अत ढील हेरा हेरी के रहल छै आ धान के रोपते रे बाबूजी। बाबू धान तो हम सब रोप लिया जोन सब तो रोपते छै खेत में। अरे कौन जोन है कन खेत में? चल देखा देखा तो। अरे वो बमापुर वाली नक्षत्रपुर वाली, नक्षत्रपुर वाली सब चल पहले देखा पहले कौन जोन, कौन जोन कहां है जोन, कहां है, कहां गेलै ये? जब अपन घरे के आदमी ने पीठ पर रहते जोन के तब जोन रोपती रे, जोन रोपतै उ सब एको धूर रोपबो नै केलक आ तब मांगे छल चाय पानी गुटखा ए समोसा। बाबू हमरा कन्या के हाथ में पकई भ गेल है आ हमरा जे है टाँकी फूटि गेल हाथ में, टाँकी फूटि गेल है। छौरी नहीं मारलक हौ? नहीं। हां टाँकी फूटि गेल है तो चल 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 हे रोपे ला चल, रोपे ला जाय अपन बाप पुत्र रहि गेल। सुनू धान रोपा के अपन सिया के मारे के कोशिश नहीं करबे हम। अगर सिया रहत तो धान चाउर खरीदो के हम सब खा लेब। हाँ। नहीं रोपबे हम। हां और वो नहीं तो हम जे झुक के धान रोपै छियै त हमर डार ने काम करे लगे है। डार में बड़का कोमल छी ना यहां, तै दुआरे यहां के नहीं काम करैया। जे काम नहीं हर में कहियो नहीं करे से बुरा करवा रहल हम नहीं करे के। चलियो चलो बाबू हम से छियै बेचारी के जिंदगी भर काम देबै। हाँ। आ तू बूढ़ भ गेल जे दिन छ से दिन आइ कहियो टपक देबै त बहुत ओनाइते रहि जायत। तू सब की चाहै छी? धान नहीं रोपी? नहीं रोप, रोपाओ खेती तैयो नहीं रोपाओ तैयो हमरा सब के कोनो मतलब नहीं है। हिनका मतलब है त यहाँ रोपो। चलो अपने सब चलो चलो चल झूठो के बकवास कर रे। रोटी रोटी पका के रखबा मकई के आ प्याज के चटनी पीस के रखबा। हां चलो। हां रे त धान के रोपते रे? ई रोपाओ तू रोपा तार के भात बुझहक बुझहक ये केला ये तेल कोला हमरा बुते रोपल है, रोपल है। मैं पहले चलौं हटा काटा तो हम रोप ले चलौं 2-2 बीघा खेती। अब हमरा नहीं सकै छी, नहीं बुताइए तो हमरा रोपल है ते केला। बाप रे बाप बुझह इएह से कहै छै कि दोसर बदौलत कखनो खेती पथारी नहीं करे के चाही। ताहि दुआरे कहै छी कि अपने अहाँके कुबा रहत, अपने हियाव रहत, तकर बादे खेती करब अपना दम पर। दोसरके बदौलत करबै तऽ कहियो खेती नहीं भऽ सकैया।